नहि बुझल यऽ कखन फोन आयल छल अहाँके से। की करब, किछो नहि करै छी बुझलहुँ, नहि तऽ बैसल छी। जाइ छियै दालि चढ़ा देने छियै, जाइ छियै खाना बनबै लए। हँ, आइ तऽ छुट्टी यऽ भायके। ओ की करत, ओ तऽ भरि दिन बौआइत रहैए बुझलहुँ। भौजी ठीक छै, राखू फोन, बादमे बात कनि करब। खाना दू ने। एक बात अहाँ कहू जे भोरे अहाँ उठै छियै आ चलि जाइ छियै गाँव घुमै लेल, हँ, तऽ इहो होइए जे कनि माल जाल कनि निकालि दियै, कनि सानी लगा दियै, कनि थैर गोबर अरे कऽ कनि दियै। टहले ला चलि गेल छलियै, आब जेबै काम खोजै ला। हँ, तऽ जिंदगी भरि अहाँ एनाहिते टहलैत रहू। रोज रोज अहाँ जाइ छियै कामे खोजैके लेल। सुबह घूमिए हँ, ने जाइ छियै। आइ अहाँ 10 दिनसँ इएह करै छियै, जाइ छियै काम खोजै लेल, जाइ अरे छियै तऽ काम कामो खोजै लेल। अच्छा मिलतै तब ने, आब जेहने तेहने काम पकड़ि लेबै। आ यौ, एतेक लोक जे काम करै छै, सबके काम मिलै छै, अहाँके काम नहि मिलैया? हँ, मिले है काम, है काम बहुत है, हमरा ओ काम सब पसन्द नहीं है। हँ, तऽ अहाँके जे नहि पसन्द यऽ ने, तऽ हमरो नहि पसन्द यऽ बुझलहुँ, जे हम अहाँके बैसारीमे खाइ लए दी। अरे बुझलहुँ ने? कला गुस्सा छी हैं? गोसायब नहि तऽ के अहाँके पैसा खुआएत यऽ? हँ, अभी काम नहीं है तब ने बैठल छी हैं। बैसल छियै, नहि तऽ कतेक अहाँ काम करै छियै देखने छियै? आ कतेक कमाए कऽ हमरा आनिकऽ दऽ देलियै हँ। माने हम बैठले रहै छी, कमाइ नहि छी। बस कहिया एगो देलियै हँ, दूगो रुपैआ जानै छी? तऽ हँ, जतबे कमाएब ओतबे ने देब हैं? आ अपन महीना मे कमाइ ने अपने पास राखब आब, बुझलहुँ हँ, ने? देखियौ आब जतेक अहाँ अहाँ दै नहि छी ततेक तऽ हम अहाँके खुआ दै छी। हँ, अहाँ जे साल भरिमे अहाँ 2 दिन 4 दिन या महीना दिन कतहु काम करै छियै, हँ, आ तकर बाद बैस तऽ बैस कऽ हमरा खाइ काम छियै। अच्छा नहि लागै, छोड़ि दै छी हैं? किया अच्छा लागत? बैसारीमे अहाँके पेट भरिते यऽ तऽ अच्छा किया लागत काम? हँ, हँ, आब काम नहि करै छी तऽ मानी ताना मारू ने हमरा। भूख खाली लागि जाइए अहाँके। भोरे सुति कऽ उठै छी, गाँव घुमि कऽ आबै छियै, भूख भूख लागि लागलै, कनि जाइए खाना दू खाली ने। थारक तऽ थार 10 गो खाली बाते पीबै कहै छी। लगली। नहि बनेलियै खाना। मानी एते टाइम हो गेलै, अभी तक खाना नहि बनेली। अखने खाना बनेबै? आ भायके छुट्टी यऽ से नहि पता यऽ? सबटा अखने अरे बनेबै, बुझै खराब छियै भऽ भैया के जेतै। छुट्टी है तऽ भैया खैते ने हैं? हम अखन नहि बनेबै, माने जखन हैत तखन अहाँके बनायब। मन जखनी होतै तखनी बनेबै। हँ, तऽ छुट्टियो दिन नहि हम आराम करी? हँ, तऽ बैठ रहू आब, नहि बैस खाना रहू बनाउ। आब। जाउ ने, अहाँ बना लिअ ने, एतेक बेगरता यऽ तऽ। हँ, अगर हमरा बनबैके रहतै तऽ अहाँके कहितहुँ आँय? हँ, तऽ अहीं सन सन लोकके कहै छै निर्लज के नहि लाज आ पेट भरला से हँ, काम। तऽ जते ताना बुझलहुँ मारू ने? ने, माने ताना मारै छी काम हम? हमरा काम नहि मिले तब दोसर ने। घरमे रहितियै तऽ कहिया ने कंठ पर हाथ दऽ कऽ निकालि देने रहितै, बुझलहुँ? ई तऽ हमरे सनक लोक छै तैयो केना कऽ अरे दै अच्छा छै। काम खोजि रहल छै, मिलतै तऽ हम पकड़ि लेबै। कहियो जिन्दगीमे नहि मिलत अहाँके अच्छा काम। तऽ जब अहें सब बुझलहुँ? शराब देबै तऽ कहाँ से मिलतै? हँ, आँय? जिन्दगीमे जे केनहार रहै छै तकरा ने मिलै छै, आ दोसरा जे नहि आदमी होइ कि केनहार रहै काम छै खोजि तकरा दै, कतऽसँ अहाँ मिलतै? खाली काम पर शराबे दैत रहै छै। हम तब तऽ शराब दै छी? तब तऽ हँ, नहि मिले हमरा हम काम। शराब दै छी? ओहन सुन्दर अहाँ काम पकड़ने रहियै, अहाँ ओकरा छोड़ि देलियै। अहाँ कोन केहन काम अहाँ करऽ चाहै छी यौ? हँ, तऽ हँ, भैया तऽ पकड़ा गेल छलै, हमरा ओ अच्छा नहि लगलै वहाँ। हँ, तऽ अहाँके अच्छा की लागत से कहू ने। कहियौ ने, तऽ यार दोस्त नहि मिलल तऽ ताहि दुआरे अच्छा नहि लागल। नहि, माने यार माने दोस्त जब करे काम हँ, खोजि देलक तऽ तऽ यार मेहनत दोस्त वाला मिलतै ओतऽ गाँजा भांग करे वला तखन ने, घूमे वला तखन ने भैया काम जेहने लगतै। मेहनत वाला काम हँ, करे, हमरो खोजि देलक तऽ हमरा नहि केलहुँ। नहि चारि तऽ दिन भैया केलहुँ। मेहनत करतै, अहाँ हँ, तऽ सुकुमार छियै ने, अहाँ सुकुमार छियै, अहाँ बैस कऽ खाली एकदमसँ राजकुमार वला काम करबै। हँ, तऽ हँ, करबे करबै, ओहने काम खोजबे करै छै, नहि करबै। कहियो नहि हँ, मिलत जिन्दगीमे, बुझलहुँ ने? तखन जाउ अहाँ काम खोजू गऽ। हँ, नहि बुझलहुँ? मिले आ ई देख। धर्मशाला नहि छी जे अहाँके हँ, बैसा तऽ अहाँ सब मुँहे नहि लगायब। नहि खाली लगाउ। बार हमरो बार खाली अथिये हमरो कहै नहि छी। कोनो शौक यऽ, बुझलहुँ? हमरो शौक नहि यऽ से मुँह लगबैके, हम अपने बड़ टेढ़ हँ, तऽ इंसान नहि दू छी। खाना नहि जाउ, दियौ। नहि देब खेनाइ तेनाइ। छोड़ा के मत्ती मार। जब भी खाना बनै छै तब भैया। अरे दुए दिन पर तू काम करा छोड़ दै छै रे? हमरा काम नहि पाय, ओ मेहनत वाला काम खोज देबै तऽ हम नहि रे, तऽ करबै। मेहनत वाला नहि करबही तऽ कथी वाला करबही हैं? हम अपना पसंद से राजगद्दी खोजै पर छियै, बैसबही? मिले मिले ना है। पढ़ना में जैसे रहू, जैसे अथी में मरखा देने हैं, तऽ आब कथी केहन करबही नहि काम? तऽ तू जे माने कि जे काम करबू उहे काम खोजि देबऽ नहि? तऽ जएह मिलतौ सएह ने देबो हैं। हमरा शौक ये कि तोरा जे छै मेहनत वाला लगा हँ, दियौ। तऽ एहि लेल हँ, छोड़ देलियै। एकरा एहन काम ताकि ताकि दियौ जे कुर्सी पर बैसल रहतै, कुर्सी पर से सबके ऑर्डर हँ, तऽ करतै। ओहने खोजै तेहन छियै। एना काम केओ करतै। लगेबो नहि करतौ, बुझले? आब केओ रखबो नहि करतौ। 10 10 दिन पर जे छै काम करै छै आ फेर जे छोड़ि दै छी हैं, कहियो मालिक तऽ झगड़ा करऽ लगै छै, कहियो ककरो हँ, झगड़ा तऽ करऽ हमरा लगै छै। अच्छा नहि सबसँ लाग। मेन बात तऽ ई छै जे एकरा काम करैमे नहि मोन लागै छै, एकर यार हँ, दोस्त अहाँ नहि तऽ मिलै हँ, छै तऽ ने अहाँ तऽ तऽ ताहि बोलबे नहि दुआरे। करू। हँ, हम ठीके किया बात कहै बाजब? छौ, हम तऽ बजबे ठीके नहि बात करब। माने कहै हम छौ। काम हँ, करे ला नहि चाहै छी ने, हम अपना पसंद से काम खोजि रहल खाली छी। 10 मिनट अपना खाली पसंद से खायत आ कहिया बस कहिया भऽ करबही? गेलै। कहिया करबही हैं? जहन बूढ़ भऽ जेबही तखन? कहियो जिन्दगीमे फालतूके किछो नहि ड्रामा। तऽ करतै। नहि मिले गाँवमे तऽ हम कथी करियै? कहियो जिन्दगीमे किछो नहि कऽ पेतै, बुझलहुँ ने? हँ, खाली उम्हर से उम्हर अहाँ एनते टनटनेली शराफेत करत। रहू ने खाली, तब नहि हँ, काम तऽ मिले। हमर हमर शराफ ने कहिया ने लागि गेल रहितै, बुझलहुँ ने? शराफै छौ, सही बात कहै छौ। हैं आ हम नहि देबै खेनाइ तेनाइ कते दिन बैसा कऽ देखो खुएबियौ? तऽ हँ? टाइम कते भऽ गेलै अभी कते तक दिन खाना नहि बैसा कऽ बनेने खुएबियौ? और ई खाना केला नहि खेबै खाना तऽ बनले छै खेबे करबै खाली पेट बेटी बुझले? ओतबे आओर नीके बात किछो कहै नहि छौ हैं? लोक के देखै छै लोक कमा कमा कऽ कतेक लोक ढेरी कऽ लेलकै दुनू भाय मिल कऽ हँ ओते नेंगरा बेटा के जतऽ दुनू जाइ के छै देखै ततऽ छियै जे कतेक छै कमा कऽ ताना कतेक सुनैत मिल रहै जाल छै करै छै छौड़ा सब साथे लफुआगिरी करैत रहै छै हमरा घरमे जेना लागै छै नहि सब छौ की? कथी भेल छै हैं? हमहूँ खोजे रहल छियै गाँवमे ओहन काम नहि मिलै हाँ, तोरा मिलबो नहि करतौ काम बुझले सबटा अहाँ माथा पर चढ़ेने छियै ठीक छै ने आ चढ़ेने रहियौ हमरा कोन काज यऽ आ चक्करमे हम बात सुनै छी जो देखी के मान ठीक है जाइ छियौ आ खोजि लेबै काम बहुत हो गेलै।